My हमर रिब रिब बहिन मेरी चाय, my हमर रिब रिब बहिन मेरी चाय, कतऽ गेलौ रे हमर कनिया मिठाई। My हमर रिब रिब बहिन मेरी चाय, my हमर रिब रिब बहिन मेरी चाय, कतऽ गेलौ रे हमर कनिया मिठाई। हा कतऽ गेलियै? चल दोस्त, अब तऽ काम धंधा भइए गेलै आब। हाँ, दोस्त, काम छुट्टी। धंधा तऽ भइए गेलै दोस्त। हाँ। आब अपना सबके जेबै घर, टेंशन कथी के लै छै जे हैं? हाँ, आरामे से हाँ, जाइ छी। आराम से धूप जाइ रौदा छी। सब रहे है बहुत हाँ। आराम से। आइ काम करैत करैत जे है कन हमरा हमरा अपने देह हाथ सब दर्द गेलियौ रे। करैत रहे है, की करू? बुझली कि नहि? हाँ। हमरा माँ मालिक जे छल हाँ जे आ दोस्त, सही में कथी लऽ जाइ छी? एहिमे दोस्त आम है आ लुच्ची लुच्ची रखने छियै। तोरा बहू के रे। है साला मार मार मारो थाप साला, हम बाबू बाबू के गारि देबै रे हैं? अच्छा ठीक हो, का गलती हमरा गलती से बोला गेलो, छोड़। है सा तू सुन, हमरा सबके गारि दिया आ बहू के जे गारि देबै तऽ साला हम नहि पकड़। अच्छा ठीक हो कर दोस्त। देबो कोन साला, हमरा कते देवता पितर के हाँ पूजा पाठ करा के आ बियाह भेल हन। हाँ। 56 करोड़ देव देवता के हाँ। हम पूज के आ हम बियाह भेल हमरा, आ तू जे है कन हमरा घर वाली गारि देबे रे हैं? ठीक हो दोस्त। सरवा कहीं के। ठीक हो दोस्त, आब नहीं करबो। हमरा बाप रे, 56 घर वाली के 56 गारि करोड़ दिया। देवता के पूज के तब शादी बियाह हाँ। करू। चलो ठीके हो। सबके ठीक हो दोस्त, हम जा रहल छी। सबके दिया गारि दिया, हाँ, हमरा घर वाली गारि देला तऽ हम तऽ बेज्जत कर देबो। ठीक हो दोस्त। बुझली कि नहि? ठीक हो। हम तोरा कहि दै छियौ आइ हम ठीक हो जाइ दोस्त। छियौ। ठीक हो। हम जाइ छियौ आब। ठीक हो, कल मिलबो। ठीक है दोस्त। दाय गे दाय, बजे खसुआ के 5-6 बजे है आ जेना बुझाइ रौद ततेक नाचे है कि कपार पर नाचे लगे है रौद। कनियो जे बाहर भीतर गेली उहे लऽ कऽ हम मर्दाबा के कहलियै जे सुनू, हम सिलौटी लोढ़ी पर पीसल मसाला नहि खायब, बुझलियै? अभी के अभियो जाब हम अथी में सिलौटी पर पीसला मेहनत करेला, ई तऽ कनि अथी है कन ई चरपत्ता तेज पत्ता जकरा कहै छियै ओ पीस कऽ दै छै ई दुआरे कि स्वादिष्ट बनऽ के चाही। आ हम पिसबै कथी? अरे मर्दबा ढल्ला है तऽ की है कन, हम तऽ होशियार छी, हम जाब सिलौटी पर पीसला अभी के दिन में ना हम बुकनी मंगा लेली हन आ ओ से तऽ मिक्सचर है, मिक्सचर में एके बेर लाइन में स्विच लगेबै आ चालू करबै आ रंग बिरंग के मसाला ग्रेवी बना कऽ खेबै। आ मर्दाबा बाहर से आबिते होतै, कहलकै हम आबै छी, कभी एतै नहि एतै। खाली इहो बात है ना कि रास्ता पेरा में गाड़ियो घोड़ा नहीं ना जल्दी मिले है, तो अपन गाड़ी थोड़े है कि झट सन बैठते आ पट सन चलि एतै। अरे सवारी सवारिये जकाँ होइ है, बुझलियै? दाय गे दाय, एते दिन से 2-4 साल हो गेल बियाह केला। अरे अभी कोनो बाल बच्चा है जे बाल बच्चा ला सोचब? अभी अपने आदमी अपने शौक सिंहार करब, शौक पूरा करब। आ ओहो से देखै छियै गाँव घरमे टोलबैया सबके शादी बियाहमे टीका नथिया झुमका सब पेन कऽ छम्मर छम्मर करे आ डांस करे। आ हमरा जे है हमर माय बाप तऽ नहिये ओते देलक, लेकिन आइ मर्दाबा आबै बाहर से कहबै कि सुनू ने कनि मनि रे पैसा रखै और पैसा के हमरा झुमका खरीदू और कथी कहै कन ई अच्छा अच्छा साड़ी खरीदलू कि हम बहिन के बियाह में हमहूँ पेन कऽ जायब, जे लोक को देखे वाला देखते रह जेतै आ जरे वाला जरिते रह जेतै। मर्दाबा कहलकै जे आइ हम मछली खाय के मोन करे घर पर आबै छी अथी बाहर प्रदेश से, तऽ ओहि चलते तऽ हम कहलियै कि अच्छा कोइ बात नहि, हाँ आउ ने मछली हम बना कऽ रखै छी। तऽ हम अपना जाउत के अथी हटिया भेज देलियनि मछली लाबै लए। हम उहे मछली लए ताले कहलियै कि मसाला उसाला पीस कऽ तऽ सरिसो पीसै छी। आ पिसा गेलै सरिसो। अरे बुड़बक मिलल भतार, अरे बुड़बक मिलल भतार यही से हटल रहे, घर में पूरे न सिंघार यही से घटल रहे, बुड़बक मिलल भतार यही से हटल रहे, पूरे न हमर सिंघार की सब कुछ घटल रहे। आज जे है से गाँव में हम एलियै, घर आबि गेलहुँ आ हम कनि पैर हाथ धोइ छै, आ कनिया मानतै तऽ कहतै घटल रहा केना केना आबि गेलै, पैर हाथ ले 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 ले। आ कनि पैर धोइ छै, हाथ धोइ छियै आ तब जेबै कनिया कहबै आ आबि आबि गेलै। My हमर रिब रिब बहिन मेरी चाय, my हमर रिब रिब बहिन मेरी चाय, कतऽ गेलौ रे हमर कनिया मिठाई। My हमर रिब रिब बहिन मेरी चाय, my हमर रिब रिब बहिन मेरी चाय, कतऽ गेलौ रे हमर कनिया मिठाई। हा कतऽ गेलियै? देखी कहाँ छियै? देखी आबि गेलियै ये। आबि गेली। देखी देखी ये ढल्ला के ढल्ले रहब, शहरो गेली बाहरो गेली, लोक अकील सीखै है। देखी गोरो हाथ धो लेलकै कल पर, हमरा पताए नहि चले देलकै। अहाँ लेकिन सच में भोला छी। आउ घर आउ। देखी अहाँ के चक्कर में चाउरो सब गिर गेलै। अरे बैठू ना, इमे कथी लेलियन मिठाई? आँय देखी कनिया अपन खा लेते अपन माय बाप के तऽ छोड़ू ना, से घरे वाली है से तऽ हइये है। दुनिया के हम ककल रहै छी अहाँ ले बुझलियै कि नहि? अरे किया नहि कहै सैं बौ ले आ बौ सैं ले की कहली केना एलियै? ठीक बाप लिपस्टिक लगेने छी। अरे लिपस्टिक लगेने छै केकरा ले? अहाँ ले। जानै छलियै कि आइ हमर साँय आबे वाला है आ कते दिन हो गेलै मिलला जुलला, तऽ आइ किया नहि 16 सिंघार 32 आवरण देख के ओकरा काजर लगा के दिल के हम घायल कऽ देबै। जाने लबे ना बजै छी से। देखी आहा कनि पानी तनि लाउ पी लै छी, थाकि गेली हम। पानी पीबै? सब कुछ अहाँ ला पहिले से हम जोगाड़ कऽ के रखने छी। अच्छा कहली की पानी पी लियै? आ कहली अहाँ ले अथी, अरे मालूम नहि छलै कि अहाँ मछली खेबै तऽ हम दालि भात सब्जियो बना लेलियै, सब किछु बनल है बुझलियै। आ अथी ओकरा कथी कहै कनि घसेटुआ के ना बौआ के हटिया भेजलियै मछली मारल, कहलियै कि यह बड़बर जे रोहु मछली होत से लायब। आ देखै छियै सरसो पीस के रखने छै, खाली ओकरे आबे के देरी है। छाड़ा कखन गेलै? देखी हटिया तऽ गेल है ना, बच्चा है ना। अरे कचरी मुड़ी खाए होते, घूमे फिरे होते बच्चा सबके साथे। कहली बाहर से जे एलियै एते दिन के बाद तऽ अहाँ किछु लेलियै कि नहि हमरा लए? झुमका लेली हन। झुमका? देखी आरो अथियो सब लेलियै, देखै छियै तेल के डब्बा सब है कन। अच्छा तेल साबुन सब। झुमका अहाँ के हम चोरा के लेलियै हन, जेब में लेलियै हन। हा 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 हैया देखियौ झुमका। हाँ बढ़िया है ना? बढ़िया तो है मुदा पसंद नहीं है हमरा। कहली कि यहाँ के वहाँ के झुमका नहीं पहिनब, अरे वहाँ के झुमका नहीं पहिरब, दरभंगा से मंगाई दिया। वहाँ के झुमका नहीं पहिरब, दरभंगा के मंगाई दिया। एह सैया ए सैया हम पैया पड़ै छी नैहर घुमाय दियौ। ए सैया हम पैया पड़ै छी नैहर घुमाय दियौ। अभी एबे एबे के लिए आब चलब दुनू गोरा तैयार भऽ के चलब न। अहाँ के बहिन के बोली हमरा नहीं सोहाया, अहाँ के बहिन के बोली हमरा नहीं सोहाया, ए सैया, बाप रे। अरे ए सैया हम पैया पड़ै छी नैहर घुमाय दिअ, ए सैया हम पैया पड़ै छी नैहर घुमाय दिअ, वहाँके झुमका नहि पहिरब हम, अहाँके झुमका नहि पहिरब दरभंगा से मंगाय दिअ, वहाँके झुमका नहि पहिरब दरभंगा से मंगाय दिअ, ए सैया, अरे ए सैया हम पैया पड़ै छी नैहर घुमाय दिअ, घुमा दो, ए घुमा दो न। सैया हम पैया पड़ै छी नैहर घुमाय दिअ। चलै छी कनि आराम करै छी, खा सुन न पी के। पहिले हमरा झुमका दरभंगा के मंगा दे, मसूर दरभंगा के, तब चलब नैहर। अरे के नैहर जाय के बात करै छौ गे? बाबू हो। हाँ। कनिया कहल के कटहर के सब्जी तऽ कहे हो। अरे हमरा तऽ सुनै मे आयल हन जे कहै छौ नैहर जायब। अरे हमरा तऽ सुनै मे आयल हन जे ओ तऽ नैहर जाइ छौ कहै छौ। हैं? नहीं नहीं हम बाबू हाँ। कनिया कहे कि कटहर के सब्जी बनाबै छी। सएह तऽ अखने तऽ 2 दिन पहिले नैहर से एबे केलहुँ हन। हाँ हाँ हमरा बुझा कि तू बही बही तऽ नहि भऽ गेला हन। अच्छा हम बहीर भऽ हाँ। गेलहुँ। तू दुनू पांडरानी जेना बतिया से ओ ठीक छै, आ हम जो किछु सुनि कऽ जे तोरा टोकलियौ तऽ हम बहीर भऽ गेलहुँ। बूढ़ अहिना ने होइ छै, बूढ़ बला जकाँ होइ छै, सएह ने तोर कहै के मतलब? ठीक छौ, जे हाँ। करबा से कर दुनू। हाँ। ई बुढ़वा कहलक टर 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 करै है कन, एकरा कहने लोक नहि जेतै कि ई बूढ़ हो गेलै कन तऽ कि लोक नहि जेतै एकरा डरे। अरे अभिये जवानी है, अभिये ने लोक नैहर ससुरा लोक करतै, शौक पूरा करतै, ऐश मौज करतै, कि एकरा जकाँ धऽ कऽ पेपर पढ़तै। हँ तऽ से तऽ बुझलियह ने, अखन 2 दिन पहिले तऽ तू नैहर गेल छलह हन, इहो कोनो बात भेलै? हरदम डेली नैहरे नैहरे जाइत रहब। आ ई ना एकर बेटा ना बहाना लगबै छै कटहर के सब्जी लग बनबै है कन, बाकी हम नहि डरा वाला छै, हम क्या बहाना लगबै? हम नैहर जायब ना तऽ की केकरो डर से नहि जायब? चुप अभी नहि जायब तऽ कहिया जायब? चुप चुप अहाँ चुपे रहू। चुप चुप चुप। अहाँ ढल्ला छै तऽ की मतलब हमहूँ रहब केकरो साना में ताना में सब की? बाबू बाजे बाबू बाजे दिनो। बजे केना बजि जेतै? बाबू उ नहि जब जर जवान में अथी नैहर ससुरा केलकै जो दोसरा पर पाबंदी लगबै है कन। चुप चुपचाप रहू, बाजे दियौ। केना केना बाजे दियै? हम जेबे करबै नैहरा, या कुछ हो या नहि हो, या चाहे बुढ़बा खुश रहो चाहे नाराज रहो, कुछ भी बीत जाए, हम कहि दै छी मर्दाबा कोई हाल में हम नैहर जेबै तऽ जेबै। हाँ हाँ हमरे मारू। हाँ अहाँके किया हम मारब? अहाँ अपना बाप के समझाउ। चलू बाबू के कहै कहै छी चलू। हम कथी कहबै? अहाँ अहाँ जाउ कहू गऽ, हम जाइ छी कल पर गोर धोबै लए। मौगी चलि गेल छमकि के आ बाबू के हाँ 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 हमरे कहऽ पड़तै, मनाबऽ पड़तै। बाबू बाबू हो। अरे की हौ? कहलियै कि जाय दह ना तू नैहर कहे जायब। अरे तऽ जे तो कनिया। अरे जे तो जाइ छथुन ओहि लए तऽ हमरा कोनो एतराज नहि ने यऽ, लेकिन एकटा बात के तू सोचही, कनिया के घर द्वार हुनकर आब ई भेलनि, ई घर के मालकिनी भेलखिन, आ 2 दिन पर जे नैहर दौड़ दौड़ कऽ जेथिन, ई कोनो तरीका वाला बात भेलै? फेर अपन घर द्वार केना सम्हारतै? काल्हि खुना तू सब घर में एले हन, हम बूढ़ भेलहुँ, हमरा नहि शौक जे हमरा कम से कम एगो पोता पोती के हम खेलाबी, अपना कोरा में लऽ कऽ घूमी। दूर रे बुढ़बक रे, कम से कम इहो सब तऽ हुनका समझाहुन। हाँ हमरा गुदा नहि भेल ने, देखै नहि छी हमरा गुदा नहि। तऽ से जाकऽ हुनका बुझेबू ने, प्रेम से बतियाबऽ, दुनू प्राणी अपन गपशप करऽ, हुनका समझाहुन जे 2 दिन पर नैहर चलि जायब, 2 दिन पर नैहर चलि जायब, एकर की मतलब बुझबै हम? ओ कनिया घर द्वार सम्हारतै, कहियो परिवार तोहर नीक जकाँ रहतौ? बात नहि बुझे हम। अरे तू नहि बुझै छियै बौआ, जाकऽ कनिया के समझाउ। अरे दुनू प्राणी में मेल मिलाप रहतौ, काल्हि खुना हमरा एगो पोता पोती हैत, ओकरा कोरा में खेलायब, जहाँ तहाँ घूमब, कन्हा पर लऽ कऽ घूमब, ई सब तोरा एको पाइ नहि। दूर बूढ़ बकरे जो ने कनिया के समझाइबे ने। ककरा हम समझाब से हमरा पता नहि लागै है। कनिया कहली कनिये धक्का उमर धक्का मारि उमर कऽ देलक हमरा। बाबा बाबू कहली तऽ बाबू हमरा उमर से उमर धकेल देलक। आ कहे पोता पोती नहि हेतै तऽ बाबूके फ्लिपकार्ट पर एगो पोता या मंगा दै छियै, अपन खेलाबैत रहत। हमरा माथामे टेंशन नहि लेके है। देखलियै समाज लोकनि, इएह छियै परिवारक व्यवस्था। अपन यदि चालि सुधरल नहि रहत, परिवारके यदि सुधारि कऽ नहि चलबै तऽ अहिना बेटा आ पुतोहुक दशा हैत। दुइए दिन पर मे कनिया घरसँ भगती आ परिवार कहियो नहि सही तरीकासँ रहत। तैँ हमरा अहाँ सबसँ निवेदन कि अपन परिवारमे बेटा पुतोहु सबके नीक जकाँ समझा बुझा कऽ राखी, अपन परिवारके चलाबी। हमर वीडियो अपने लोकनिके केहन लागल लाइक करब, सब्सक्राइब करब आ बेसीसँ बेसी फॉलो करब। बुझलियै ने? हे यौ अखनो कनि कऽ ने दिअ, हम इएह ने कहब। यौ बूढ़ आदमी अहाँके निवेदन करै छी, नहि बुझै छियै? हे कनि कऽ दियौ, कऽ दियौ, कऽ दियौ।